आइ लेके आयल छी कुछ नया कलेक्शन बॉटम वियर के। जी हाँ, बात करब जोन में हम लेगिंग्स, जेगिंग्स, पैंट और प्लाजो के। सूरत के सबसे बड़का मैन्युफैक्चरिंग कंपनी है अजमेरा फैशन, जहां वो छोटा व्यापारी और बड़ा व्यापारी सबके एक ही रेट में सामान दऽ रहल छै। पूरा के पूरा काउंटर जे छै ये बॉटम वियर से भरल छै। यहाँ के जितना लेगिंग्स चाही, जेगिंग्स, पैंट चाही, प्लाजो चाही, सब भेट जायत। नमस्कार, अजमेरा फैशन के यूट्यूब चैनल में अहाँ सब दर्शक के हम एक बार फिर दिल से स्वागत कर रहल छी और आइ लेके आयल छी कुछ नया कलेक्शन बॉटम वियर के। जी हाँ, बात करब जोन में हम लेगिंग्स, जेगिंग्स, पैंट और प्लाजो के। और एक से बढ़कर एक कलेक्शन आई दिखावे वाला छी, काहे कि सारा कलेक्शन जे एहिठाम रखल है सब के सब नया है। यहाँ स्टॉक भी देख सकै छी, यहाँ पे बॉटम वियर के स्टॉक भरल पड़ल छै, जितना अहाँ के चाही उतना एहिठाम से भेटऽ वाला है। एम्हर भी अहाँ देख सकै छी पूरा के पूरा काउंटर जे छै ये बॉटम वियर से भरल छै। यहाँ के जितना लेगिंग्स चाही, जेगिंग्स, पैंट चाही, प्लाजो चाही, सब भेट जायत, कोनो दिक्कत के बात नहीं छै। कतौ दोसर जगह अहाँ जाय के जरूरत भी अहाँ के नहीं है। अहाँ एहिठाम आ सकै छी, कहाँ मतलब अजमेरा फैशन के अंदर। अजमेरा फैशन में आकर ये सारा अहाँ प्रोडक्ट खरीद सकै छी, अपना दुकानदारी में इजाफा कर सकै छी, बेहतर मुनाफा कमा सकै छी। ओकरा लेल किछु करऽ के नहीं, बस स्क्रीन पे जे नंबर देल जा रहल छै ओहि नंबर पे कॉल करिए, ओ एग्जीक्यूटिव अहाँ के सब कुछ डिटेल में बता देता और ओकरा हिसाब से अहाँ आके एहिठाम परचेजिंग कर सकै छी अपना दुकान के लेल। काहे कि सिंगल पीस एहिठाम नहीं भेटत, बिजनेस टू बिजनेस कंसेप्ट छै, चलते बंच टू बंच अहाँ लऽ कऽ जा सकै छी अपना दुकानदारी के लेल। छोटा बिजनेस है, बड़ा बिजनेस है, ओहि बात से कोई फर्क नहीं पड़ै छै। 25 से 30 हजार रुपया इन्वेस्ट कऽ कऽ अहाँ बिजनेस भी शुरू कर सकै छी। तऽ बिजनेस शुरू करऽ के चाहै छी तब भी अजमेरा फैशन से जुड़ जइयौ, नहीं अहाँ बिजनेस कऽ रहल छी तऽ अपना दुकान में एहि तरह के कलेक्शन लऽ जइयौ तऽ अहाँके बेहतर मुनाफा जरूर होयत। काहे कि एहिठाम भेटऽ वाला है अहाँके सब कुछ फैक्ट्री प्राइस पे। काहे कि सूरत के सबसे बड़का मैन्युफैक्चरिंग कंपनी छै अजमेरा फैशन, जहां वो छोटा व्यापारी और बड़ा व्यापारी सबके एक ही रेट में सामान दऽ रहल छै। तऽ आउ हम किछु कलेक्शन पहले अहाँके देखा दै छी ताकि अहाँ बोर नहीं हो। अगर अहाँ बात करबै पैंट्स में तऽ एहि तरह के कलेक्शन अहाँ देख सकै छी। पिंक कलर में छै, बहुत बढ़िया प्लेन डिजाइन छै, इतना बढ़िया फिनिशिंग छै कि देख कऽ मन अहाँके बिल्कुल ललचाए लागत कि ऐसन कलेक्शन तऽ हमरा राखी के चाही। साथ ही साथ अहाँ बात करबै अगर लेगिंग्स के तऽ अहाँ एहिठाम कलेक्शन देख सकै छी। लाइक्रा फैब्रिक पे अहाँके भेट जाय वाला है ऐसन कलेक्शन। एकरा अलावा भी अहाँ कुछ और कलेक्शन देखऽ के चाहै छी अलग अलग कलर में तऽ अहाँ देखियौ एहि तरह के लेगिंग्स भेट सकैया। अगर जेगिंग्स के बात करै बै तऽ अहाँके जेगिंग्स भी हम देखा दै छी। जैसे अगर इम्पोर्टेड फैब्रिक में अहाँ देखऽ के चाहै छी तऽ एहि तरह के कलेक्शन अहाँके भेट जायत। किछु और देखऽ के चाहै छी तऽ ओहो अहाँके भेटऽ वाला है। यह देखियौ एक से बढ़कर एक कलर भी भेट जायत अहाँके एहिठाम, एक से एक बढ़िया फैब्रिक पे मिलत। फिनिशिंग के बात करबै तऽ बहुत खूबसूरत फिनिशिंग छै, एहिमे कोई तकलीफ नहीं आयत। कहीं से देखबै यहाँ एको धागा निकलल नहीं आयत, तऽ जब डोरा निकलले नहीं छै तऽ फिनिशिंग तऽ बढ़िया भेलै ने। देखियौ कितना बढ़िया सिलाई, स्टिचिंग भी देखबै तऽ अहाँके एकदम वेल कहै छै ने ऑर्गेनाइज्ड वो अहाँके स्टिचिंग दिखाई पड़त। अगर प्लाजो के कलेक्शन के बात करबै तऽ ओहूमे बहुत सारा नया कलेक्शन अलैए। ई कलेक्शन अहाँ देख सकै छी, कतेक सुंदर प्लाजो के ई डिजाइन भी बहुत बढ़िया पैचेस डिजाइन छै, पर देख सकै छी। अगर धोती स्टाइल में किछु चाही अहाँके तऽ ओहो एहिठाम भेट जाय वाला है। जरा ई देखियौ कलर बहुत बढ़िया छै, अहाँके ऐसन भेट जायत। और कलेक्शन हम देखा दै छी, एहिठाम कलेक्शन भी अहाँ चाहै छी अगर राखऽ के तऽ अपना दुकान में राख सकै छी। कलर के कोई कमी नहीं छै, जोन कलर में चाहे अहाँ ओहि कलर में भेट जायत, लेकिन सेट टू सेट भेटत। एहि चलते जब भी अहाँ खरीदारी करे अबै तऽ अहाँ ई सोच के आउ कि सिंगल पीस एहिठाम नहीं भेटऽ वाला है। जब भी भेटत तऽ अहाँके बिजनेस के लेल भेटत, चाहे छोटा बिजनेस हो, घर से कर रहल छी, फेरी लगा के करै छी, एहि बात से कोई फर्क नहीं पड़ै छै, लेकिन बिजनेस के लेल ही भेटत। तऽ हम अहाँके किछु कलेक्शन देखैली अभी बॉटम वियर के, और भी बहुत सारा कलेक्शन छै, लेकिन एक वीडियो में सारा कलेक्शन देखा पाना संभव नहीं छै। ताहि लऽ कऽ अगर अहाँके पूरा कलेक्शन देखऽ के अइ तऽ अजमेरा फैशन विजिट करू। विजिट करैके लेल कतहु जायके जरूरत नहीं छै, बस सूरत रेलवे स्टेशन उतरियौ, ओहिठाम से मात्र 1 किलोमीटर के दूरी पर छै बड़का ट्विन टावर, जेकर नाम छै सुराना 101। ओकरा ग्राउंड फ्लोर पे अहाँ आ जइयौ, ओहिठाम से एग्जीक्यूटिव अहाँके सारा काउंटर देखा देता। अहाँ अपना आँख से देख लियौ, छू कऽ देख लियौ कि फैब्रिक केहन छै, क्वालिटी केहन छै, प्राइस के कंपेरिजन कर लियौ अहाँ बाकी जगह से, अहाँके पता लाग जायत कि अजमेरा फैशन आइ के डेट में अगर इतना बड़का नाम बन गेल छै, आइ अगर अजमेरा फैशन लोगों के जुबान पे छै तो ओकर कारण की छै? क्वालिटी और प्राइस। यानी प्राइस अगर कम छै एकर मतलब क्वालिटी खराब नहीं छै। बेहतर क्वालिटी के प्रोडक्ट अगर कम दाम में अहाँके चाही तऽ अजमेरा फैशन अहाँ आ सकै छी। बेस्ट जगह छै, एक ही जगह पे अहाँके सब किछु भेट जायत। अगर साड़ी लेबऽ के साड़ी भेट जायत, कुर्ती, लहंगा, ड्रेस मटेरियल लेबऽ के चाही, बच्चा के कपड़ा चाही, साड़ी के एसेसरीज यानी ब्लाउज, पेटीकोट, अस्तर, फॉल, ये सब चाही वो भेट जाए वाला है। साथ ही साथ नाइट वियर में चाही तऽ अहाँके नाइटी है, नाइट सूट है, ई सब भी भेट जायत एहिठाम। तऽ कतहु जायके जरूरत नहीं छै। तऽ अबियौ अहाँ अजमेरा फैशन पे। स्क्रीन पे नंबर छै, ओहि पर कॉन्टैक्ट करियौ, बात कऽ कऽ आ सकै छी। ऑनलाइन भी अहाँ परचेजिंग कर सकै छी। वीडियो कॉल के माध्यम से अहाँ सारा प्रोडक्ट के कलेक्शन देखियौ, फिर परचेज कर सकै छी। ऑल इंडिया शिपिंग के सुविधा छै एहिठाम, कोई दिक्कत नहीं होय। तब हमरा इजाजत दियौ, एक बार नया वीडियो जरूर लऽ कऽ आयब, ओहिमे कुछ नया कलेक्शन लऽ कऽ आयब अहाँके लेल, ओ अहाँ देख सकै छी। अगर वीडियो अहाँके नीक लागल होय तऽ जरूर लाइक करबै, साथ ही साथ चैनल के सब्सक्राइब करियौ, शेयर करियौ, कमेंट करियौ आ वीडियो के नोटिफिकेशन के लेल बेल आइकन जरूर अहाँ दबा दियौ। तब हमरा इजाजत दियौ, तब तक के लेल धन्यवाद।